नमस्कार मित्र सब, अहाँ सबके यूजीसी नेट के आंसर की आबि गेल। आंसर की कोना चेक करबाक चाही, ओहिके लेल सबसँ पहिने अहाँ गूगल पर जाउ। अहाँ कोनो भी साइट पर जा सकै छी और अहाँ गूगल पर जाउ। गूगल पर अहाँके सर्च करबाक अछि, की लिखबाक अछि, एहिठाम अहाँ लिखियौ यूजीसी, यू जी सी नेट लिखियौ। देखियौ ओना आबिओ गेल छै, बस किछु नहि लिखबाक छै, यू जी सी नेट लिखियौ। यू जी सी नेट लिखलाके बाद जे छै अहाँ एकरा सर्च करियौ। की करबाक छै? एकरा सर्च करबाक छै, ठीक छै? सर्च करियौ आ सबसँ पहिने देखियौ ऊपरका जे अहाँके ई साइट जे आयल अछि ओहिपर क्लिक करियौ, ठीक छै? ऊपरका साइट पर मात्र क्लिक करबाक छै। क्लिक कयलाके बाद देखियौ अहाँके एहि टाइपके इंटरफेस आयत। एतऽ देखियौ सबसँ पहिने अहाँके चैलेंज ऑफ प्रोविजनल आंसर की आबि रहल यऽ। कनि बैक भऽ गेलै, एकरा पुनः जे छै से बैक कऽ लै छी, ठीक छै? एतऽ देखियौ, ठीक छै, चैलेंज ऑफ प्रोविजनल आंसर की, एहिपर क्लिक करियौ। क्लिक कयलाके बाद एतऽ देखियौ एकटा ललका जे अहाँके ई लिखल नजर आबि रहल यऽ, पब्लिक नोटिस रिगार्डिंग चैलेंज, एहिपर क्लिक करियौ, ठीक छै? क्लिक कयलाके बाद एहि टाइपके अहाँके इंटरफेस आयत। एतऽ एप्लीकेशन आ पासवर्ड देबाक छै, ठीक छै? तऽ हमरा लग एकटा विद्यार्थीके एप्लीकेशन आ पासवर्ड अछि, हम दऽ रहल छी। आ कोना कोना अहूँ एहिठाम एप्लीकेशन नंबर अहाँके देल गेल हैत एडमिट कार्ड पर, आ एहिठाम पासवर्ड दियौ आ एहिठाम जे ई कैप्चर जे देल गेल अछि ई कैप्चर देबाक छै, ठीक छै? तऽ देखियौ हम एतऽ एप्लीकेशन नंबर दऽ रहल छी। की दऽ रहल छी? एप्लीकेशन नंबर दऽ रहल छी, ठीक छै? जेना देखियौ हम एप्लीकेशन नंबर दऽ रहल छी। एहिठाम अहाँ कैप्चर सुनिओ सकै छी, सुनैके ऑप्शन सेहो देल गेल अछि। आब देखियौ लॉगिन कऽ लिअ। एहिठाम लॉगिन पर क्लिक करियौ। एहि टाइपके देखियौ अहाँके इंटरफेस खुजत। एहि टाइपके अहाँके इंटरफेस खुजत, पूरा इंटरफेस भऽ गेल। आब एहिठाम देखियौ जे विद्यार्थीके एप्लीकेशन हेतै ओ अहाँके डाउनलोड भऽ जेतै। एहिठाम अहाँके क्वेश्चन भऽ जेतै। 18 मैथिली लिखल अछि, ई मैथिली विषयके हम बना रहल छी। एहिठाम जे ओके करबै तऽ अहाँके क्वेश्चन आबि जायत आओर एहिठाम अहाँके आंसर की आबि जायत, ऑफिशियल आंसर की अहाँके आबि जायत। आब देखियौ जेना हम 18 मैथिली पर क्लिक केलियै, कयलाके बाद देखियौ एतऽ डाउनलोडके लेल कहि रहल छै। एतऽ देखियौ एहि टाइपके अहाँके प्रश्न खुजि गेल आ एहिठाम प्रिंटके ऑप्शन देल गेल छै। एतऽ प्रिंट पर क्लिक कऽ के अहाँ पीडीएफ के डाउनलोड कऽ सकै छी। मोबाइलमे कऽ लिअ प्रिंट आउट कऽ के, या दूटा मोबाइलसँ अहाँ जे छै से आंसर की मिला लिअ। आब एहिठाम देखियौ क्लिक टू व्यू चैलेंज पर क्लिक करबाक छै। देखियौ एतऽ अहाँके आंसर की दऽ देल गेल अछि। एतऽ क्वेश्चन I D भऽ गेल, एतऽ करेक्ट आंसर भऽ गेल और एतऽ जे छै से अहाँके ऑप्शन I D सब अछि। तऽ अहाँ सब मिला लिअ, एहिनाके जे छै से अहाँ सब मिला लिअ। धन्यवाद।